चल चला चल। हाँ, चल, चल, टाइम चल, नहि छै। ठीक है। अहाँ अहिना जाउ। अबैत रहब, कोन दिक्कत होतै तऽ? अहाँ घर में जाउ ने। घर में जाउ? हाँ हाँ, घर में जाउ। ओ तऽ हमर बउओ ने हमरा संगे जेतै? नहि, अहाँ नहि। जाउ ने, ओकरा माथा हाथ दै छियै, कनि अच्छा दै छियै, अच्छा से ठीक ठीक है। रहतै ठीक ने। है, ठीक है, जा। हे कनि नीक दऽ के हम माथा हाथ धो देबै, दोबारा ओ भूत घुमि कऽ नहि अबै। अहाँ जाउ आ फेर पाछे से टोकबै नहि अहाँ। ठीक। हाँ हाँ, आ देखबै ने पाछे मुड़ के। हाँ। केबाड़ी बंद कऽ लियै। हाँ, बंद बिल्कुल कऽ लिअ, बोलिया। बंद कऽ लिअ। जाउ। ठीक ठीक। आ बाबा पाछे से ई नहि टोकै लगबै अहाँ। नहि नहि, हम नहि बाबा टोकब। सुनथिन ने, कहलियै कि जे हम तऽ 2000 के बात करने छी, लेकिन हमर घरवाला तऽ 4000 दऽ देलखिन। 3000 ओहिमे से हमरा दऽ दत, 500 रुपया ही इधर। रख लेथिन आ 500 रुपया हमर देर के दऽ देथिन। अहाँ बड़ चला। बाबा, ई की करै छथिन? धरू धरू। 500 रुपया ही ने रखथिन, हमरा पूरा पैसा देथिन ने। ई कोन बात, ई कोन बात? बाबा, हाँ? 500 रुपया में हिनका से हम बात कऽ के अयलियै हन। 500 में अहाँ देखलियै नहि एखन दिया में का पूरा तेल उझला गेलै देहे पर। तऽ उझला गेलै तऽ की हाँ? भऽ गेलै? ई केला ओते खिलाय लगलखिन, कोन हमरा भूत सचो के छल? अच्छा, तऽ मतलब नहि खेलतियै तहन तऽ अहाँके घर वाला बुझे जैते, हाँ? जेतै तऽ आ हमरो कोनो सचो के छलै देवता पितर की? बाबा। कोनो गाछ पर बैसल छलै से हम बजा लेलियै आ बतिया लेलियै? तऽ उहे ने बाबा, झूठे के नहियो करलखिन, हमहूँ नाटके नहि करलियै। हमरा 3000 कम से कम दऽ अहाँ देथिन। से बेसी हम केलियै। हम हाँ। कते फानलियै, देखलियै कि नहि? बाबा, लेकिन हम कते बजलियै? आइ आगि लऽ के बजलियै। तऽ अहाँके जे रोज यऽ से ने लेबै। बाबा, ई गलत बात यऽ, हमरा दऽ धरू। दू बाबा। धरू। हमरा देथिन ने, देख तऽ कम से कम 2500, नहि तऽ 2000 दऽ देथिन, 1000 इहो पर दऽ राखि देलू, लेथिन 500। बहुते दऽ देलू। अभी अहाँके घरवला सुनत तऽ ओहो लऽ लेत। घर वाला के बता देब से झूठो के खेलै छै तऽ इहो 500 लऽ लेब। हाँ। चलै छी। चलै छी हमसब। कोनो काम हैत तऽ फेर फोन करब, आ नहि तऽ बजा लेब। देखिए केहन हम चालि चललियै। ऐसे मने ठीक रहते कि हम नहि बाबा तबा के चक्कर में बोलैती। ठीके कहै छै, हमर घरवाला एगो एगो रुपैआ के संजोग के जोगा के रखै छै और हम खर्चा के चक्कर में आइ हम एतेक बड़का हम घाटा लऽ लेलियै। आइ 4000 रुपया हमर घरवाला दऽ देलखिन आ देखिए हमरा 500 रुपया हाथ में पड़लै। सही बात छै, अगर पैसा छै तऽ बचाबैके कोशिश करैके चाही। और हमर घरवाला कते समझदार छलखिन जे केना केना कऽ कते मेहनत से कमाइ छै, पैसा जोगेने छलखिन और हम फैशन के चलते, हम खर्चा के चलते हम हुनका से एते बड़का झूठ बजलियै। आब हम की करियै? कहबै तऽ मारबो करथिन। लेकिन आब नहि, जे चालि चललियै हमसब से अहाँ सब नहि चलब। देखलियै की मिललै हमरा, जे भेलै से भेलै, लेकिन आब हम एहन गलती कभियो नहि करब।